आओर अखन हम जा रहल छी दरभंगा स्टेशन। हमर माँ पापा आबि रहल छथि तऽ हुनका रिसीव करै लेल। जंक्शन आपकी यात्रा मंगलमय हो। दरभंगा स्टेशन अहाँके देखियौ लाल किला जेना लगैया ने। कपार जे पप्पा छथिन बी 2 में, हम सब बी 4 लग छी। दरभंगा से मैसूर लिखल छै बी 2 में। के अमिताभ बच्चन जे कुली सिनेमा में कपड़ा अहाँ सबके अथी कहाँ यौ बाँहि पर जे रहै छै लागल कुली सिनेमा में, आँय डाँढ़ में, हमरा भेल बाँहि में लगेने हैब कुली सिनेमा जेना। आधा दिल्ली ई सब कीन कऽ लऽ कऽ चलि गेलै। के पानि लेलहुँ हेँ तऽ एतऽ 15-20 अहाँ सब किछु नहि दियौ, एतऽ प्रिंट रहै छै 14, तऽ 14 रुपैआ देल करियौ, कियाकि ओहिमे हुनकर प्रॉफिट बान्हल हेतै ताहि हिसाबसँ हेतै काम। ए मुँह कान पूरा थाकल बुझाइ छै। मम्मी मम्मी हमर इच्छा व्यक्त केलकै जे लस्सी पिए आउ, संगे लऽ कऽ चल। पका तऽ देबे केलै, आब गाड़ीमे तोरा पकेबो। चल ने धन भाई, एहिमे आबि जाउ और आइए 4 बजे भेट जायब, 3 बजे यूट्यूब पर। रोड पर अखन लस्सी पी कऽ हाथ पका देना, लेकिन तू तोरा खून कऽ देबो। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। आओर अखन हम जा रहल छी दरभंगा स्टेशन। हमर माँ पप्पा आबि रहल छथि तऽ हुनका रिसीव करै लेल तऽ चलल जाय। आओर खुश छी कियाकि मम्मी पप्पा आबि रहल छथिन तऽ कोइ खुश होइ छै, ककरो माता पिता अगर अबै छथिन तऽ कोइ खुश होइ छै, कोनो बड़का चीज नहि। गाड़ी अहाँके छुतहर भेलै, पप्पा देखैत देरी कहता जे कि अहाँ मतलब सामान कीन लै छी, मेंटेन नहि कयल होइए, लेकिन विचित्र गन्दा भेल छै। तऽ ओ पप्पासँ बात सुननाइ फिक्स। ई एकटा नया अपडेट कऽ देलकै, अपने मने डिक्की खुजऽ लगै छै अगर लगमे ठाढ़ हैत। देखियौ ई नया अपडेट एकटा पगलपनी। चल ने पहिले पापा बिगड़थिन रे, गाड़ी कते गंदा देखी ने, देख लेथिन कहथिन अहाँ नहि। एसी ऑन कऽ देने छियौ, स्टार्ट कऽ के रखने छियौ रे भाई। समझदार बचपन से छियै। आइ मम्मी पहिल बेर तोरा संगे बैसतो भाई। हाँ? हाँ, ई मतलब पापा के लऽ कऽ तऽ गेल है, मम्मी के लऽ कऽ नहि कहियो। कक्का के लग हम गेल छी गाड़ी से। एक बेर गेल छी ने हमरा संगे, एक दू बेर हम तू पप्पा। हाँ हाँ गेल छी। मतलब हम ड्राइव कऽ नहि गेल छी। नहि खाली ताहि दुआरे अखन आब अखन अहाँके देखियौ जे हमसब लागल छी और महादेव चाहथिन तऽ बहुत जल्दी दोसरो गाड़ीमे हमसब देखायब अहाँके एकदम पूरा, मतलब हम पूरा जोर लगेने छी ओहि लेल। हम जहिया महादेव चाहले बस चलल जाय। हमरा अंदाज हो गेलै एहिठाम कने हमर ग्रिल में सब नहि निकालि सकैए, सब एक बस का गप नहि छै, बहुत टफ छै गाड़ी निकालने, गाड़ीके लेंथ बेसी छै। एकदम खतरनाक है, रौद एहन छै देखै छियै। समय भऽ रहल है 12:03 और ई व्लॉग अहाँके आइए अपडेट करब हम। तारीख देख लियौ 28 तारीख और आइए ई वीडियो अपलोड है गारंटी। देखियौ अहाँके और हम सहीमे बहुत खुश छी कियाकि बहुत दिनके बाद 15-20 दिनके बाद आबि रहल छथि सब। तो मम्मी खुशी ना, मम्मी पप्पा दुनू गोटा ने। हमर मम्मी तऽ बहुत दिन बाद आयल, हमरा तऽ हालत खराब हो छै। माँ माँ होइ छै की भाई, माँ सब बढ़ि कऽ कोइ नहि एहि धरती पर। कतबो प्यार माँ अहाँके कतबो खराब हैत केहनो हैत तैयो मायसँ नीक कोइ नहि, माँ सबसँ बड़। आ मम्मी माय एकटा एकटा छै जे अगर एकटा रोटी ओकरा हाथमे छै तऽ ओ अहीँके दऽ देता, कहत हमर पेट भरि गेल। ई माये टा कऽ सकै की भाई, ई दोसर कोइ नहि कऽ सकैए। माँ जे छै सब गोटा जनैत हेबै और माँ माँ होती है, माँ से बड़ा कोइ नहि। हरी गाँवमे रुकल छी और एतऽ देखियौ अहाँके रोड कंस्ट्रक्शन भऽ रहल छै, ओतऽ रोड बनि रहल है, आधे रास्ता चालू छै तऽ ट्रक आबि रहल छै, तैँ हमसब रुकल छी। देखियौ ई ट्रक अहाँके क्रॉस करतै तकर बाद हमसब निकलब। देखै छियै हैया चलि रहल छै, बहुत दिनसँ टूटल छलैए, बना रहल छै, वएह बहुत बड़का बात छै, जमानासँ टूटल छलै। देखियौ हैया एखन बड्ड मोन खुश हेतनि, इसकुलमे छुट्टी भेलनि हेँ। हमहूँ सब जहन इसकुलमे पढ़ियै तऽ छुट्टी होइ तऽ बड्ड मोन खुश होइ छलै, मोन खुश कखन घर पहुँचब आ देबै खाना कसिया कऽ। गेलहुँ एयरपोर्ट, देखियौ दरभंगा एयरपोर्ट। जीवनमे अहाँके 2 घंटा बेसी खटऽ पड़ै, 4 घंटा बेसी काज करऽ पड़ै, करू, लेकिन एकटा गाड़ी जरूर लिअ। ई हम किया कहि रहल छी कि एखन हम बाहरमे देखलियै यऽ रौद एहन करकरा कऽ छै जे किछु कहैके नहि, लोकसब मुँह कान पसीना सब पोछि रहल छथि, परेशान छथि। आओर अगर गाड़ी अइ तऽ कमसँ कम एकटा छत अहाँ लऽ कऽ जा रहल छी, फर्स्ट क्लास ए सी चलैत रहत। कम पाइके हुए, 5 लाखके गाड़ी हुए, 50 लाखके हुए, 5 करोड़के हुए, किछु नहि, जतबा उपाय रहै लेकिन एकटा हेबाक चाही, बस अपना लेल नहि, अहाँ अपन परिवारोके सेफली लऽ जा सकी, कतहु जा सकी। ताहि दुआरे अहाँके दरभंगाके गुमती छै। आओर हम बतबै छी जे मतलब ई एतेक खराब है जे कोइ आदमी एहन नहि हैब जाहिमे फसल नहि हैब। अहाँ सब कमेंट कऽ कऽ निश्चित बताउ जे एहि गुमतीमे फसल छी कि नहि अहाँ सब कहियो आइ तक। सिंह दरभंगा संस्कृत महाविद्यालय, आओर एतऽसँ हमसब अहाँके एम्हर घुमि जाय लेफ्ट। आओर आब हमसब स्टेशन पहुँचैए वाला छी बहुत जल्दी। एकदम एन्जॉय कऽ रहल है, खूब खुश है, भोजनो घीच रहल है, एकदम बिजी है खाय पियैमे, एकदम एन्जॉय कऽ रहल है ई सब। देखियौ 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 खेलाइतो छै। इसके बाद सुना रहल है पाछूसँ गाँव गाँव कऽ रहल छै। हमसब चाहै छियै साइड दऽ दियै, लेकिन जगह है ओते चौड़ा नहि छै, आगूसँ किछु ने किछु। देखियौ हमसब पूरा कात केने छियै रोडसँ जे केना ओ चलि जाय। आओर दोसरो केओ अगर कहियो कतहु रोडपर सफर कऽ रहल छी तऽ हमर एकटा निवेदन रहत जे एम्बुलेंस जखन जाय ओकरा साइड दऽ दियौ। देखियौ हैया देखलियै, हरदम जाय देल करियौ, कियाकि अहाँके ओते इमरजेंसी नहि भऽ सकैए। एम्बुलेंसके अन्दरमे किनको बहुत बेसी इमरजेंसी हेतनि, किनको भऽ सकैए अहाँ दुआरे बहुत भारी नुकसान भऽ जानि, तऽ साइड दऽ देल करियौ। के दोनारि पोखरि बड़ी टा पोखरि छै, ई बुझियौ समुद्रे बुझायत तते टाके पोखरि छै, बहुत पैघ पोखरि है। देखियौ भैया खतमे नहि होइ छै तते टाके छै पोखरि। माछो मारै छथिन, माछ मारै लोक सब। हम सब इंतजार कऽ रहल छी की भाई जे पप्पा सब एथिन, हम तऽ सब पहिले पहुँच गेलियै। देखबै छी स्टेशन पहुँच गेल छै, देखा जायत तिरंगा झंडा जे देखा रहल है ई स्टेशनेके छै। ई अगर अहाँके कतहु देखा जायत तऽ बुझियौ स्टेशन पर छी एते पैघ, तऽ ई दरभंगा स्टेशनके गेलहुँ। यात्रीगण कृपया ध्यान, इएह छलो पार्किंग भाई, इएह छलो आगू छै ने, हमरा ध्यान नहि है। आबि गेलहुँ स्टेशन पर, पहुँच गेल छी हमसब दरभंगा स्टेशन। देखियौ कनि कनि अहाँके देखायत दरभंगा जंक्शन, जंक्शन। आपकी यात्रा मंगलमय हो। हाँ इएह हेतै दरभंगा जंक्शन। देखियौ गा के रंग उड़ि गेलै। आपकी यात्रा मंगलमय हो। अहाँके दरभंगा सबसँ नीक अहाँके स्टेशन सब पर जे तिरंगा आब लागि गेलैए से बहुत नीक लागै छै देखैमे। पार्किंगमे छी, देखियौ पहुँच गेल दरभंगामे। चलू पप्पो सब पहुँच गेला है, एखन फोन है जस्ट पहुँचला है। वाह ई रास्ताके हालत देखियौ। दरभंगा स्टेशन अहाँके देखियौ लाल किला जेना लगैए ने। सब आबै छौ तऽ मतलब आबि गेलै। विदाउट टिकट नो एंट्री। ए जा प्लेटफॉर्म टिकट लै छै तऽ पुछबै ने। स्टेशन के अंदर के हाल हाल बेहाल। कपार जे पप्पा छथिन B2 में, हमसब B4 लग छी, एकदम लग में। भाई तो किस्मत ठीक चलबे ने, बेसी नहीं चलऽ पड़तो। देखी ने पहले भाई सब बैस कऽ कोई मोबाइल चार्ज कर कोई वाईफाई चलबै छै तो कोई गप मारै छै तो, लेकिन हेतो सब बैसल। हाँ हाँ गेम खेला रहल है। अहाँके ट्रेनके इंतजारमे छथिन। आओर बीटू कोन छै? हैया छै, आबि गेलै। इएह छै, इएह छै भाई, इएह छै बाहर देख ले। हाँ बीटू ई छै, बीटू चल भैया ने भाई कात से। बीटू दरभंगा से मैसूर लिखल छै बीटू में। धोखा भऽ गेलै। प्लेटफॉर्म 1 पर हमसब आबि गेलियै आ 3 पर छै गाड़ी। चल ने खुजि जेबै। हाँ रे चल ने, हे तो गेल। उल्लंघन करते हुए लड़का के अमिताभ बच्चन जे कुली सिनेमा में कपड़ा अहाँ सबके अथी कहाँ यौ बाँहि पर जे रहै छै लागल कुली सिनेमा में, आँय डाँढ़ में, और आबेल बाँहि में लगेने हैब कुली सिनेमा जेना। कोनो ठेला नहि आब देहे पर धऽ देतै, आब सब ठेला बिसरि गेलै, सबटा लऽ लेतै अपने। पार्किंग में एकेटा गाड़ी कारी रंग के लागल छै, सीधा पहुँच जाए। दू बेर आबऽ पड़त यौ के केना भऽ दू आदमी छी अहाँ सब निपटा देबै सबटा। डॉन भाई के तऽ हम लऽ लेलियै हेल्प तऽ भेल कम से कम। आधा दिल्ली ई सब कीन कऽ लऽ कऽ चलि गेलै। छी और रेल नीर के पानि लेलहुँ हेँ तऽ एतऽ 15-20 अहाँ सब किछु नहि दियौ, एतऽ प्रिंट रहै छै 14, तऽ 14 रुपैआ देल करियौ, कियाकि ओहिमे हुनकर प्रॉफिट बान्हल हेतै ताहि हिसाबसँ हेतै काम। तऽ सबटा पर प्रिंट पर अहाँके सब पर 14 रुपैआ प्रिंट रहै छै। एहिसँ बेसी कोइ गोटा नहि दियौ, अगर मांगैए तऽ रेलके कम्प्लेन करियौ, मेल करियौ, ओ बेसी बढ़िआँ रहत। ई सब अहाँके आगू निकलि गेल, हमरा छोड़ि देलक। आ गाड़ीके चाभी हमरे लग छै, सामान रखतै केना? एकरा सबके से सोचबाक नहि चाही जे सामान केना रखबै, हमरे छोड़ि देलक। हम अहाँके स्पीडमे चलि रहल छी। जे ई सब भेट जायत अहाँसँ। पूरा तेजी हम पकड़ने छी। आब देखै छियै कतऽसँ निकलतै कि ओवर ब्रिज चढ़ि कऽ जेतै पता नहि। गाड़ी लग पहुँचैके छै। लिफ्ट अहाँके बन्द छै तऽ सीढ़ीसँ जाय पड़त। ई अहाँके बिहार सरकार छै ने, तऽ आधा चीज बना कऽ बन्दे रहै छै, आधा चीज बनबे नहि करै छै। तऽ झंझट छै ओ सबठाम। बिहारमे कतहु चलि जाउ अहाँ, ई भेटबे करत। ई बिहारके दुर्भाग्य छै। अहाँ देखियौ लोक सबके हालत सब। हँ, ई अहाँके बुझेबे नहि करत जे ओवरब्रिज छै। ओतऽ सब अहाँके बैसल सुतल उठल सबटा भेट सकैए। सब लिफ्ट एक्सीलेटर बन्द छै टोटल। एहिमे सेहो रस्सी लगा देने छै भाय, जे कोइ अथी नहि करे, सीधा घीच देतै थारी। रस्सी लगेने छै। चोरीके देखियौ, पूरा सामान लऽ कऽ दुनू कुली हमर आगू आगू जा रहल छै। अहाँके देखियौ सामान सब के डिक्की बहुत स्पेसियस छै, फायदा हेतै। एखन हटि जायत ने हमरा। हाँ, ई पकड़ू, हम एडजस्ट करै छी। सामान लेने छै जे देखियौ, कोरामे सामान रखा देलक। ए मुँह कान पूरा थाकल बुझाइ छै मम्मी। गाड़ी में सुतले हेथिन। नहि नहि, थाकल बुझाइ छै पूरा चेहरा, एना है बुझाइ थाकल मम्मी के। सामान छोड़ाबै छै यौ। देखियौ ने, देखियौ, ये डिक्की पूरा फुल छै, जे कि एकर अहाँके 565 या 535 लीटर के डिग्गी छै, ओ पूरा फुल छै। तकर बाद हैया डमरू। 20 दिन के बाद वापसी हुआ है। मम्मी हमर इच्छा व्यक्त केलकै जे लस्सी पिए आउ। हमही पुछलियनि तऽ कहलथि हँ पी लेबै। तऽ लस्सी लऽ अबै छियै। गर्मी भयंकर छै, हालत खराब भेलै। ताहिमे दरभंगा मधुबनीमे पार्किंगके बहुत दिक्कत छै, तऽ गाड़ी कतहु लगाउ, लस्सी लेबऽ कतहु जाउ। वाह यार, के लगने रहे तऽ अगरबत्ती। तू ही लगने रहे ना, तू ही लगने रहे। हाँ। तू ही पकेले हैं मतलब। खेरा पाकि गेलियै से। हाँ, हाथ पाकि लेडीज के कोनो पकतै अखन तऽ बा उल्टा दैतौ, तऽ हम छलियै तऽ बर्दाश्त कऽ लेलियै। आ भाईजी के कतऽ पठा देलियै? दुनू गोटा के टाइम टेबल अलग छै ने। दुपहरियामे हम नहि बैसै छी, आब हम जेबै तकर बाद फेर हम 5-6 बजे बैसबै। 6 बजे सीधा साँझमे ने संगे लऽ कऽ चल। पका तऽ देबे केले, आब गाड़ीमे तोरा पकेबो। चल ने, तऽ हमरा पकेले है ने। नहि भैया, हम नहि जरै छियै। तू ही जरेली है, तोरे नाम होइ छै, तू ही पकेले है। तो ओकरा बकैट के भाई काट से बढ़ा दे। रुके, हाँ दही डन भाई। भाई बता दे, हमर दऽ दे। अभियो जान बचतै। नहीं नहीं, हम लऽ लेने छी। आगाँ अहाँ सब पियबियौ। एहिमे आबि जाउ और आइए 4 बजे भेट जायब, 3 बजे यूट्यूब पर। रोड पर अखन लस्सी पी कऽ हाथ पका देना, लेकिन तू तोरा खून कऽ देबो। चलू, आब एहिसँ भेट गेला है। फोटो फाटो अहूँ सबके लै छै की? लऽ लिअ, लऽ लिअ, लऽ लिअ। चलू। हाँ, हमर लस्सी पी लेलकै। बाहरमे एते आदमी भेट भऽ गेलै मम्मी, फोटो लै दुआरे टाइम लागि गेलै। केहन छलै लस्सी? बढ़िआँ छलै। हमर हाथ पाकि गेल धूमन, फोको भऽ गेल। बढ़िआँ छलै। धूमने पर हाथ रखा गेल। लस्सी लैमे हमरा हाथे पाकि गेल, फोका भऽ गेल, धूमने पर हाथ रखा गेल। ओकरा तऽ अहाँके देखायत नहि एखन, हम सीधा धूमन पर रोपा गेलै। अहाँके कखन घर पहुँचब? नहि यौ, अजीब लागि रहल है मोन। नहि, दिल्लीमे नहि मोन लागै मोन छलै। आजीज भऽ गेल। ककरौले ठीक छै ने, मोन औना गेल हैत जे गाँवमे रहि आयल छै ओकरा। डिसिप्लिन वाला घरमे कनि बहुत मुश्किल। पप्पाके मम्मी कहिया डिसिप्लिन वाला घरमे बड़ बड दिक्कत होइ छै। मुश्किल छै, बहुत मुश्किल छै बम बम रहना। आब पप्पा से पूरा इनडिसिप्लिने में रहे वाला, जखन मोन भेल उठलहुँ, घुमलहुँ फिरलहुँ, जखन क्या के खेलहुँ।